हे महु मधु मीन आ मोक्ष के पुजारी मैथिल और मैथिलानी, अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। आजुक एपिसोड के शीर्षक अछि प्रथा विज्ञान आ उपशीर्षक अछि विवाह पंचमी। सर्वप्रथम विवाह पंचमी की थिक? ज्ञातव्य अछि जे मिथिला के व्यवहार शास्त्र के अनुसार मिथिलावासी लेल विवाह पंचमी सँ पैघ कोनो अन्य महापर्व भए नहि सकैत अछि, कारण एहि अगहन शुक्ल पक्ष के पंचमी के अनुकंपा सँ मिथिला के मोक्ष स्थल के श्रेणी में शामिल कयल गेल। प्रमाण अछि अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी, द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका। गौरतलब अछि जे एतऽ माया मिथिला के कहल गेल अछि। आब सवाल उठल जे ई वरदान कतऽ, कहिया, कोना आ ककरा द्वारा देल गेल। उल्लेखनीय अछि जे भारतक 18 पुराण अनन्य शास्त्र में जानकी के गुणक अपेक्षित वर्णन संभवतः नहि अछि, जखन कि मिथिला के विद्वानक अनुसार मिथिला व्यवहारे शास्त्रम। अतः मिथिला के व्यवहार शास्त्र आ प्रथा विज्ञान के अनुसार जखन जानकी के दुरागमनक सब प्रक्रिया पूर्ण भ गेल तखन 16,000 सैनिक द्वारा जाहि धनुष के उठाओल गेल छल तकरा सीता अपना बामा हाथे उठा लेने छली। आइ ओहि सीता के मिथिलाक महज 8 कहार उठा लेलक। आजुक युवा पीढ़ी के लेल एतऽ एक संदेश अछि जे मिथिला में कहावत अछि रार कहार, अर्थात मिथिला के समस्त जाति एक तपसी छल, भले ही कलयुग में वो अपना आप के दीनहीन बना लेने हो। जानकी अचंभित भ जाइत छथि, राम एहि दृश्य के देख विस्मित भ जाइत छथि। जानकी अपन एक आंगुर सँ महफा के स्पर्श क दैत छथि। कहरिया जानकीक भार सहन नहि क पाबैत अछि आ आंगनक मुँह सँ उठा खरिहान में आनि राखि दैत अछि। धर्मा अनुरागी के मता अनुसार ओहि 8 कहार के अतिरिक्त 24 अन्य कहार मौजूद छल, जाहि में देवगण सेहो शामिल छलाह, तकर बावजूदो महफा नहि उठि सकल। ओहि क्षण मिथिला में जनक के दलान पर ब्रह्मा, शिव आ विष्णु तीनू देव स्वतः उपस्थित छलाह। तखन श्री राम सीता सँ पूछैत छथि जे अपने की कऽ रहल छी। जानकी कहलथि, जाहि मिथिला में हमर जन्म भेल, अपने सँ मिलन भेल, ताहि मिथिला के की दऽ कऽ जा रहल छी। श्री राम जानकी सँ कहै छथि, अपने अपन इच्छा व्यक्त कयल जाओ। श्री सीते कहलथि, एहि मिथिला के उद्धार कयल जाओ। तखन श्री राम ब्रह्मा आ शिव के समक्ष मिथिला के अतुल्य वरदान प्रदान केलथि। अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षे दायिका सप्तैता मोक्षे दायिका। आकाश सँ फूलक वर्षा भेल। मिथिला के व्यवहार के अनुसार मिथिला के निवासी श्री सीताराम पर दो भी धान छिटै छथि, दृश्य अवर्णनीय अछि। तखन मैथिलानी सीता के धन्यवाद देबऽ के बहाने अपन अपन लोटा सँ जल पियाबैत छथि। आब मिथिला एक मोक्ष स्थल में परिवर्तित भऽ गेल। तखन मैथिलानी श्री रामसँ कहै छथि जे एक बेर पाछू मुड़ि कऽ देखू। श्री राम मैथिलानीक भाव बुझि जाइ छथि। श्री राम चारू कात मुड़ि उपस्थित समस्त चर अचर के उद्धार कऽ जानकी के संग लऽ अयोध्या प्रस्थान करै छथि। आइ 2020 के विवाह पंचमी कँ खेद अछि जे भारतक आ नेपालक प्रधानमंत्री एकटा ट्वीट तक नहि केलथि। एहूसँ पैघ दुखक बात अछि जे मैथिल स्वयं एहि महापर्व के बिसरैत जा रहल अछि। समाप्त। धन्यवाद। राजा जनक जी कठिन व्रत ठानल, धनुष देलनि ओठंगाइयो, देश विदेश सँ भूप सब आयल, धनुषा छुबिए छुबि जाइयो, मुनि जी के संग दुई बालक आयल, धनुषा तोड़ल श्री रामय, जखन रामचंद्र धनुषा तोड़ल, सीता देलनि जय माल यो, भेल विवाह चलू राम को बर, सियालिया अंगूरी धराइयो। सखी सकल देखी झाँखथि जनक ऋषि, आब सीता रहली कुमारियो, कल जोरी मिनती करई छथि, सीता बेटी सुनु बाबा बचन हमार यो, जाहु यो बाबा अयोध्या नगरिया, जहाँ बसु दशरथ लाल यो, राजा दशरथ जी के चारि बालक छनि, निजे ठाही तिलक चढ़बयो, गोराही देखी जोनी भूलबैयो बाबा, श्यामल छथि भगवान यो, काचाही बाँस के मरबा छड़ाउल, धनुषा देला उठा गाइयो। चारू कात बैसला देवलोक पंडित, बीच में सीता श्री राम यो। तिलाही कुशलय बैसला जाना करिसी, मोती जका झारानी नोरय। सोना चांदी रहितौं बेटी फेरो का गाढ़ा बीताहूँ, सिंदूर फेराला नहीं जाइयो। भेल विवाह श्री राम चलू कोबर, सीता लेलनि अंगूरी धराइयो। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। धन्यवाद।